चलो बाबू बोर्डिंग वाला के कह देने छियै कहलकै सबेर सकाल आबऽ तब ये खेती पटा देबऽ तोरा चला दुनू बाप के मिल के गहूम के खेती सबेर सकाल पटा लेब नहि तऽ- ओहने छौ ने सबेर सकाल आयब हम पटा देब हाँ हाँ कहने है कि तब ना हम कहलियो ई ने से घूम के आबि जइहे से ने ई ग्रुप लोन उठा लेती है महिला सब और पैसा भरने वक्त में जो है सो भाग जाती है नैहर सासू आ जा रहे हैं चुनापुर है दिखाते ए चुनालाल ए रे छोटा इधर आओ तो रे इधर आओ तो बौआ रो ई के छै बाबू हो ई ग्रुप लोन वाला सर छै अब की केना हेते हो ए सुनते नहीं आपको बुला रहे हैं सो हैं आप जो सोच रहे हैं बच जाएंगे सो बचने वाले नहीं आज आपके घर पे जाएंगे और पैसा लेके जाएंगे इधर आइए बाबू हाँ बौआ एना करा कोदारि लऽ के तू बढ़ा खेत पर हम आबै छियै ठीक छै बौआ आबै इधर छी। आइए ना जी सर इधर आइए आप जो है देख के मुंह काहे घुमा रहे थे आप क्या सोचे जो नहीं पहचानेंगे नहीं सर कहाँ कहाँ मुंह घुमाए हैं जा रहे थे खेती पटाने के लिए खेती गहूम वाला। पटाने के लिए आपको तो चिंता है और जो समूह लोन जो उठाए आपकी पत्नी तो वो चिंता नहीं है जो पैसा कहाँ से भरेंगे हाँ है ना है ना है ना है है ना ना है ना ये 3 महीना से क्या हो रहा है हैं? हमारा यहाँ पर में आ रहा है आदमी आप पैसा नहीं दे रहे हैं क्यों नहीं सर- मंथली का मंथली दे रहे हैं अब पैसा रखने छियै घर में आए रखे हुए हैं तो बैठिए बैठिए आज हम पैसा लेके जाएंगे आप बैठिए जो है आ सुनिए सारा तीनों का तीनों महीने का हम पैसा लेंगे समझे ना ठीक है सर हम वसूल कर रखेंगे बैठिए अहाँ बैठल छी चलिए ठीक है चलिए बाप के आयल हुआ हम तोरा गाड़ी पर बैठ के जइयो देखिए अगर जब आप पैसा उठाए हैं तो आपको समय पर में पैसा चुकाना चाहिए इससे क्या होगा कि आपका क्रेडिट बना रहेगा तो आगे भी देंगे समझ रहे हैं ना हैं? ये तेरी में ये तो गाड़ी में बैठा था और ये कहाँ चला गया हमर बुढ़बा आ हमर घर वाला गेलखिन हँ खेती पर गहूम पटबै लए आ हमरा कहलकै सबेरे सकाल खाना बनाओ सबेरे सकाल खाना बनाओ कतबो सबेरे करै छै कनि ने कनि देर भइए जाइ छै खानामे जे लेट भऽ गेलै पिनपिना कऽ भऽ गेलै दुनूके दुनू बिना खाना खेले जाउ हमरा की है वएह गेलै आ खाना बनि गेलै आँय ओ सब अङ्गनासँ निकलि गेलखिन खाना बनि गेलै हम की करू हुनकर सबके इंतजारमे आब पेटके साधैत रहू एहिसँ बढ़िआँ खा लै छियै हाँ तो मौगी तू खो गोबर गोबर तू खो गोबर गोबर ग्रुप लोन वाला आबि रहल छौ ग्रुप लोन वाला आबि रहल छौ ले अब भरी कतऽ से भरबी से ग्रुप लोन वाला हाँ। सर किस्त ले आबि रहल छै आबि रहल छौ किस्त ले ले हे भगवान अब की होतै ये मौगी तोरा हम कहै छलियै ग्रुप लोन नहि उठायल कर हम नैहर चल जाउ। नैहर जेबै आज जतऽ जाइ कहू ततऽ जो 3 महीना से भरली ना ग्रुप लोन बड़ा खिसियाल छै आबि रहल छौ अबे हमरा तऽ गाड़ी पर बैठा लेने छलो कल को चलिए चलिए मेरे साथ चलिए हम तो चलकबाजी से अपन कूद गेलो गाड़ी पर से हाँ उतर गेलो जखन ते स्टार्ट करके तखन ते अब भागल भागल करबै की से सोचियो ने मनसा करबै हम घर में नुकाल छै आ कहि देबै हमर बहू मरि गेलै बुझी बुझी एना कर के तू नुकारा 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 गए हे यह तो नुका रहू ना या तो- नुका रहू अहाँ आय ये मारा ये मारा माइये तो हमरा छोड़ि देलियै आना गे आना बाबू सबटा तोरा कारण होइ छौ सबटा तोरा कारण होइ छौ हमरा कारण ओहे नहि छै तऽ हाँ, हमरा कारण होइ छै किया नहि आँय कमाइ ने बजर खसल छल ओहिके कारण ग्रुप लोन उठेलियै आँय आ, गे गे हम कहै नहि छै चुपचाप रहो पहिले। आमदनी अठन्नी या खर्चा रुपैआ करबीही तऽ इएह हाल हेतौ ने हमे पहिले खाइ दिअ हमरा जतबे कमाइ होइ छल ओतबेमे तू खुश रहिते तऽ कते नीक रहितौ आँय आ से तू ग्रुप लोन उठा के आ कपार पर महाजन राखि लेले भात खेबै नहि खायब तू खो हमरा तऽ डरके मारे देह थर थर काँपि रहल यऽ कहीं ग्रुप लोन वाला पकड़ि लेलकौ दुनू प्राणीके तऽ तेरहो दासा कऽ देतौ सही बात ई छोटा जो है तो अपने आप को ज्यादा चालाक समझता है गाड़ी पर बैठा हुआ था यहाँ से जो है भाग गया गाड़ी पर से। लेकिन घर कहाँ चला जाएगा घर थोड़ी यहाँ से चला जाएगा कहाँ गया है चुनालाल चोट्टा कहीं के गाड़ी पर मैं बैठा हुआ था निकल गया तुम वहां से रे भाग गया कहाँ है तुम्हारा परिवार देख रहे हैं चूल्हा जल रहा है लग रहा है कि अब ये यहाँ थी इसकी परिवार और अभी गुबदी मारे कहाँ है अरे मनसा तोरे चक्कर में तो भरल तोरे चक्कर में तू ने कोन चली ग्रुप लोन उठा लेबौगी हां मनु को मैं खना भर देबे कला ने भरली कला ने भरली अरे ने ना आइलो बाव तोहर मारबो सोझे फाटि से हम मुंह बंद कऽ देबो कथी? चुपचाप रह सुनि जेतै ई आवाज शांत रह शांत रह शांत रखो थी हमरा तो डर भ रहल या अगर देख लेलकै त कह दे छियो तोरा हम दागि देबो हम लग रहा है कि हमारे आने से पहले जो है ये चोटा अपनी पत्नी को लेके कहीं भाग गया नहीं तो इतना आवाज़ लगा रहे हैं, अगर घर में रहता तो निकल के आता। खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं, गारंटर है ना, उसी गारंटर को हम पकड़ते हैं। अरे हम इतना बेवकूफ़ नहीं हैं जो ग्रुप लोन दे देंगे और चैन से बैठ जाएंगे। पैसा देना जानते हैं तो पैसा वसूलना भी जानते हैं। अब गारंटर के पास हम जाएंगे, गारंटर के पास। मौगी गेलै गेलै गेलौ ग्रुप ग्रुप लोन वाला। आ आ बाहर निकाल, बाहर निकाल। चौकी उठाओ ना। बुझ बाबू। गए तऽ घुसि केना गेलही? आँय? पीछे निकलैत सँ। कला में तोरा चौकी उठैयौ। बाल बाल जान बचलौ, बाल बाल। आइ निकाल। बाबू हो। निकाल। गई मैं, गई मैं। निकाल ना गई। मुँह पर तो तोरा के चक्कर में एहन एहन करम करऽ पड़े हमरा, तोरा चक्कर में। आहा। निकाल ला। हाँ, के my, के my. Group loan वाला चैन से नहीं रहे देतौ, नहीं रहे देतौ। गे एना कर न, ई ग्रुप लोन वाला तऽ बार बार आबै छौ। आँय, आ बार बार अपना सबके नुकाय पड़ै छै। एना कर बे, तू अपना नहीं रह नैहरे चल बे। हमरा नैहर? हाँ। सही बात, ग्रुप लोन वाला से बच जेबै ना। नैहर जबही तो ओतऽ तक पहुँच नहि पेतै ग्रुप वाला। नहि लेकिन ओतऽ जे पूछतै बाबू माय कैला एलियै तऽ? अरे कहबै ओनाहिते एलियै भेंट घाट कर, कोनो ने कोनो बहाना कऽ लेबी। आँय? एकदम सही बात, चुपचाप ज्यादा नहीं सोचे के है। आ चलू तैयार भऽ कऽ आ हमर नैहर निकल चलै छी किया। एकदम सही बात। सिल्ली से भागल फिरैया हैं, हमरा देबै के अकेले हाथ पटेल हैं, आ दू आदमी रहै छै तब ने एम्हर से ओम्हर पाइप करैत रहै छै, आ से कनियो चैक नहि रहै छै ओकरा। देखला कोनो काम अढ़ा देत तऽ तुरन्ते भागि जाइ छै कम्हरो ने कम्हरो। हैं, गहूँमके भाई टाइम टेबुल में पानि देनाइ जरूरी रहै छै, आ टाइम टेबुल नहि देबै पानि तऽ गहूँम की हेतै। जाइ छियै घर पर आ देखै छियै घर पर हेतै तऽ नहि हम 10 गो बात कहलहुँ तऽ फेर कथी लए। हैं, एनाहिते होइ छै खेती बाड़ी, बड़ी मेहनत करऽ पड़ै छै। ठंडा महीना में बड़ा मुश्किल से धूप उगै है। आय आय धूप निकललै है, ताहि दुआरे कहलियै जते स्वेटर साल मोजा तोजा कम्बल तम्बल सबटा धो दै छियै, नहि तऽ फेर जे झपतै तऽ धूप नहि उगतै। ताहि दुआरे आइए जते कम्बल केथरा एकटा खींच के धो दै छियै, आ ओना ओ धूप है सूखि जेतै शाम तक। पानि भरि लै छी हाली हाली। घर में जमा वाली कनी है। काम काज रहै ए है। जमा वाली कहाँ गई? सर। इधर आइए। प्रणाम सर, प्रणाम प्रणाम। अरे प्रणाम पाती छोड़िए, आप ये बताइए कि फोफी देवी कहाँ है? घरे पर ना होते सर। अरे घर पर में वो नहीं है, हैं? बुझियो घर पर नहीं है। रास्ते में उसका पति मिला था चुनालाल, हैं? आ वो चोटा को बोले कि गाड़ी पर बैठो आ चलो, जो है सो 3 महीने का पैसा जो बाकी है वो पैसा भरिए किस्त वाला, लेकिन वो जो है गाड़ी पर से उतर के भाग गया और वो अपने परिवार के साथ में कहीं निकल फरार हो गया है। आयो और सर सुनिए, उसका 3 महीने का पैसा बाकी है और आप भरेंगे किस्त। है? मान लीजिए। हम कथी के किस्ती भरबै सर? हम तो अपन पैसा अहाँ के टाइम से भेजा दै छी। आँय? हम केना ओकर किस्ती भरबै? देखिए। अरे मानै छी हम गारंटर छियै, हम तो ओकरा ओहो दिन में झाड़लियै रह। हम कहलियै घर में खाओ नहीं खाओ ओइसे बहस नहीं है, लेकिन ग्रुप लोन जे उठैले छी अहाँ, उ ग्रुप लोन अहाँ टाइम से भरियौ। बुझियौ तऽ कते हमरा लग आबै छलै कनि 4800 होरा करऽ रुपया, लए। 4800 रुपया है, 4880 रुपया। चलिए 4880 रुपया आप दीजिए। यो सर हम केहन के भरबै? आँय, लोक तऽ अपन किस्ती मुश्किल से भरै है, आ हम ओकर किस्ती कहाँ तो से आप 3 काहे महीना के भरि गारंटर देबै? बने? काहे गारंटर बने आप? तऽ गारंटर बनली तऽ अहाँके सोझा में ना ओहि दिन सबटा बात समझलियै तो यौ। आप अच्छे अच्छे लोगों को मेंबर बना, अच्छे लोगों को जोड़ते ना अपने टीम में। अच्छा ठीक से चलू ओकरा घर पर। हम ओकरा नहीं, घर पर चलू। सुनिए, हम नहीं जाएंगे, हम उसके घरे पर से आ रहे हैं, इसीलिए आप जाइए और पैसा वसूल करके लाइए। गद्दा गद्दा आपको हम ठीक है, पहले- लोग कहै है आपको हम पहले कि केकरो बोले थे। ग्रुप लोन नहीं दिलावे के चाही। आँय, हम ओकरा साथ भलाई के लिए देखियो हम ही फंस गेलौं बीच में। आपको हम बोले थे ना कि अगर पैसा वो नहीं भरेगी तो पैसा आपको भरना पड़ेगा, गारंटर का मतलब यही होता है। इसीलिए आप पैसा उसे वसूल के आप बैंक पर में जमा करिए, नहीं जमा करिएगा तो सारा पैसा आपके नाम चढ़ेगा। यो सर गद्दाई गद्दाई बुझौ त सर कहलकै 3 महीना के ओकर लोन किस्त हम भरबै, कहाँ से भरबै? लोग त अपन किस्ती मुश्किल से भरै है, आ ई धोछी के एको रत्ती लाज लिहाज नहीं भेलै। आँय, जखनी ग्रुप लोन नहीं दै छलै सर त कते जाइ छलै हमरा लग, ये बमा वाली दीदी हमरा लोन दिला दिए, लोन दिला दिए। आ जब ग्रुप लोन दिला देलियै त धोछी घर में गुब्दी मार के बैस गेलै। आँय, लेकिन हम छोड़बै नहीं एकरा, जाइ छी एकरा घर पर आ 100 गारि पड़बै धोछी के हम। हाँ हाँ अमरनाथ बाबू आबि रहल छी, आबि रहल छी। आ कहलहुँ जे सुन्दरकाण्ड कखनसँ शुरू हेतै? अच्छा, बस बस, आइ पहुँच रहल छी, पहुँच। गोर लागै छियै बाबू। अरे गोर लागै आबि छियै रहल छी। बाबूजी। खूब आनन्द रहू। अच्छा ने बुची? हाँ आ बाबू हो, एहि दुआरे कियाकि हमरा तोरा देखले बिना मन नहि लागल। पता छौ, हम नहि नीक नहि नीक सपना देखै छलियै। हम देखलियै सपना में कि तोहर तबियत बहुत जोर से खराब छौ, ताहि दुआरे हम तोरा देखे लए आबि गेलियौ। से तऽ नीक केला, लेकिन फोन कऽ कऽ नहि अबिता गए? आँय? बाबू, अपनो घर में लोग फोन कऽ के आबै छै? उएह ने बात। अच्छा, कोनो बात, कोनो बात नहि। कतऽ जाइ छौ? कनि जे छै से सुन्दरकाण्ड भऽ रहल छै ने मन्दिर पर, तऽ ओहिठाम जा रहल छियै। आ भैया भौजी सब? गई, भैया भौजी सब गेलो दिल्ली। बुझ। आँय? दुनू प्राण दिल्ली गेलै। ताहि दुआरे तऽ हम दुनू प्राणी चलि एलियै। कहलियै ओने तो सुना सुना घर दुआर रहतै तऽ हारि जेतै, लोक बेद में नहि हारि जाय। आब जेना कि तू मान, उम्हर से घुमि के आबह तऽ तोरा के देतौ चाय पानि? तऽ हम तऽ बना के देबह। आइ गे। हाँ, जब तक इनकर बेटा पुतोह नहीं हेतै तब तक हम सब हम एते दुनू रहबै। प्राणी एते रहबह। अच्छा, तब एहिठाम रहबी? हाँ। लेकिन पाहुन यौ, आय। अहाँके कारोबार के की हेतै? अहाँ जे काज करै छी तऽ से सब केना चलतै? अरे चलतै ना, हम तऽ कारोबार में साइन कऽ दै छियै तऽ बिल पास भऽ जाइ छै। हाँ। नहि, अहाँ एहिठाम से साइन कऽ दै छियै, बिल पास भऽ जाइ छै? हाँ, साइन करबै आ सोझे पैसा मिल जेतै। अच्छा, आगे बुच्ची। हाँ। तते बड़का कारोबार करै छै मेजमान। हाँ। आ कि साइन करै छै एहिठाम से बिल पास भऽ जाइ छै? हाँ बाबू, की कहै छै, तते बड़का ने कारोबार करै छै कि नाम के रहे गाँव में कर्जा उठा। गे तऽ की? चुप रहू। झूठ नहि बाजिए तऽ की करिए? चुप रहू अहाँ, मुँह बंद की कऽ के। करही से ग्रुप लोन वाला के डर से एलिए हम तोरा ओतऽ। बात एते लंबा लंबा फेकै है। शांत रह, शांत कनि रह। हाइट देख के फेकू ना। देखी, अरे झूठ बाजै के या तऽ 3 बेर बाजू। हाँ? हाँ हाँ बाबूजी, साइन करै छियै, हमरा पैसा मिल जाइ छै। हमरा बड़ा- साइन करै छियै, पैसा मिल जाइ छै। साइन केलहुँ, पैसा देखियौ मिल गेल। पाहुन, हमरा बड़ा खुशी अछि आ कि अहाँ कमे दिन में कते बड़का कारोबार फैला लेलियै। ए, आब महाराजा के कुर्सी हमरे मिले वाला छै ना। अहीं के? हाँ। अच्छा, कोनो बात नहि। आ कहलियौ कि वाह, हम जाइ छी, बुझलियै? हमरा लेट भऽ रहल अइ, फोन पर फोन आबि रहल अइ। तऽ तू अपन रह एहिठाम। हँ, आ जे बना के बना कऽ खाके हेतौ खइहे। ठीक छै आ बाबू। मेहमान के कोनो तरह के दिक्कत नहि। ओहि लए कोनो बात नहि, अपने अपन घर द्वार छै। हाँ। ई जाउथ ना। हम जाउथ। चलै छी। फ्री भऽ के रहू। चलै छी। ये देखलही तोरा बाप के केना हम पढ़ा लेलियै? पढ़ा तऽ देलियै, लेकिन कहै छै नहि, झूठ लांगर होइ छै, टांग हाथ नहि होइ छै झूठ के, जल्दिए पकड़ा जायब। अरे शांत रह, शांत रह। कम से कम तऽ आब फ्री भेलौ ना गे। आँय, आब तऽ कोनो तगेदा तऽ नहि करत ग्रुप लोन से तऽ हमर नैहर तऽ के अयतै, कहाँ से एतै ग्रुप लोन वाला? उएह ना। हाँ। चल, खाना पीना बना। अच्छा। आ बढ़िया से प्रेम से भोजन करबै। हाँ। आ प्रेम से एकदम चैन के नींद खिंचबै। अरे अहाँ तऽ चैन के नींद सुतब, लेकिन हमरा तऽ ई टेंशन भऽ रहल यऽ कि दाई के दाई, ओतऽ बाबूजी के की होइत होतै। चोरा पट्टी वाली छी ये के? चोरा पट्टी वाली है बुढ़बा, हिनकर पुतहु कतऽ छल? बजा छल पुतहु के। किया के चिल्लाइ छी? आँय, कोन काम यऽ हमरा पुतहु? चिल्लाइबै नहि तऽ की करियै? आँय? आँय? ग्रुप लोन हिनकर पुतहु उठा लेलकन आ घर में दुबकी मार के बैठ रहलै है। आँय, ग्रुप वाला सर हमरा हिया गेल छलक है, 100 बात हमरा कहलक है आ कह के गेलै है, आप ग्रुप लोन उसका 3 महीना के भरिएगा। कथी है ओकर से कमा के हमरे दऽ जा है जे ओकर ग्रुप लोन हम भरबै? आँय? आ तो नहि छै, उ छै नैहरामे। हमरा सोमज फोन केने छलै, ओ एखन नैहरामे छै, तऽ हमरा अपना कथी ला बाजै छै ते? हम गे लेने दाय, गे छी। दाय, आँय? हिनकर पुतहु अपना नैहर चलि गेलै है। हाँ। धोछी के तऽ एको रत्ती लाज लिहाज नहि होइए। आँय, गुरु वाला पाइ उठा लेलकै आ नैहर चलि गेलै। हँ, कोनो बात नहि, कोनो हमरा ओकर नैहरा नहि देखल है। सर के फोन करै छियै आ सर के संगे ओकरा नैहरा जेबै। ओ एते चतुर आ हम बुढ़ बुढ़बक? आँय? जाउ ने, तो एतऽ नहि बाजि सकैत छी, चिल्लाइ छी एतऽ, बुझै छी हम बड़ा अथी छी की? अच्छा, कोई बात हाँ। नहीं, ओकरा हम ओकर नैहरा में जाके एक हाँ, साल तऽ जाउ, जे करबै से अपन करबै। देखक हमरा पुतहु के बेन कहल अपन लाइन उठा लैया अपन। हैं, एतऽ तऽ गेदा सुनै छी हम अपन एतऽ आ सरिया के उठि विदा भेल अपन नैहरा चलि गेल हन। हमरा में फोन केने छलै तब ने सोमैत, तब हमरा भाजल गेल। ओ नैहरामे या अपन डरे कते देर भागल रहतै? हैं, खोज तऽ लेबे करतै ग्रुप वाला। हिनकर बेटी जमाय कतऽ छन? बेटी जमाय के बजाथिन। अहाँ के छी? अरे के छियै नहि छियै, बाद में पर चलि एथिन। हिनकर बेटी ग्रुप लोन उठा देवी आई है इधर चुना हाँ हाँ बजबै छी, बजबै छी, बैसू। क्या बताए आपको, समझ लीजिए 3 महीना हो गया, 3 महीना से लोन नहीं, वो किस्ती नहीं भर रही है ये लोग। यानी हमर बेटी उठेने लोन? हाँ, आपकी लड़की उठाई। फोफी देवी कौन हुई? हमारी बेटी है सर। ये समझिए 3 महीना से किस्ती नहीं भर रही है, समझे? और ये जो है सो गारंटेड है, गारंटर है। अब ये वो जो नहीं पैसा भरी तो इसी से हम वसूलेंगे, इसीलिए इसको बोले हैं ये पता लगा के बताइए कि ऐसे ऐसे नहिरा में जाके वो बैठी हुई है, इसीलिए हम आए हैं। उसको बुलाइए थोड़ा। बाप रे बाप रे बाप, नाक कान कटा कऽ राखि देलक। हट। ला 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 ला, की भेलै ग्रुप वाला? मामा वाले गे दैया, गे दैया, आब निकललै दुनू प्राणी। निकलू बाहर, निकलू बाहर। है अहाँ सबके तऽ एको रत्ती लाज लिहाज नहि होइया। प्रणाम सर, प्रणाम। क्या आप हमको प्रणाम कर रहे हैं? बहुत अच्छा ससुराल में आके एकदम आराम फरमा रहे हैं। और ग्रुप कौन भरेगा आपका? ग्रुप कौन भरेगा? ग्रुप कौन भरेगा? ए, इसको पकड़ के ले चलिए, दोनों को, दोनों को ले चलिए यहाँ पर में। एक नंबर का कमीना और कुत्ता आदमी है ये। समझ लीजिए 3 महीना से दौड़ रहे हैं और किस्ती नहीं जमा कर रहा है। ऐसे करके इसको बाइक पर में बैठा के ले जा रहे थे कि चलिए, ये बोला कि घर पर में पैसा देंगे, और रास्ते में से कूद के भाग गया। ये इतना कमीना आदमी है ये। अरे एकरा खातिर हम बेइज्जती होइ छी। सर हमरा कहला के 3 महीना के पैसा भरेला। आय पैसा जखन नहि दियाबै छली त बाबा वाली पैसा दिया दे, बाबा वाली पैसा इस दिया। दोनों को ले चलिए ऑफिस पर में, वहाँ झाड़ू मारेगा और बाथरूम साफ करेगा। आब अहाँ के हवाले कऽ देब, अहाँ के जे करबाक ए यऽ। शांत रहू ना सर। कते पैसा दै के छै? 4800 रुपया देना है, 3 महीना का किस्ती है, 1600 रुपया महीना है। और 3 महीना से दौड़ रहे हैं, 3 महीना से पैसा नहीं भर रहा है। आप दीजिएगा कि इस दोनों को ले जाए? नहीं सर, नहीं, हाँ हम दे रहे हैं, हम दे रहे हैं सर। हाँ हम दे कैसा रहे हैं। आदमी है आप लोग तो, क्रेडिट खत्म है एकदम साफ ही। आप लोग को आगे से कभी भी किस्त नहीं मिलेगा, कभी भी लोन नहीं मिलेगा आप लोगों को। हैं? ऐसा कभी होना चाहिए? अरे आब जे कहतै लोन दिला दिया, दिला देबै दुनू हाथे। आँय धोछी निराशी कहि के कथी चुपू ये, कथी चुपू? सर हमरा 100 बात कहलक। आँय पाइ लेबै में 48 ले ले। 4800 रुपया। 5000 छलै सर, 200 निकालि लेलियै। अच्छा, हाँ ठीक। 4800 रुपया अछि, गिन लिअ सर अपन। चलिए, ये 3 महीने का तो जो है ये पैसा आप भर दिए हैं। जी, जी। लेकिन आगे से जो महीने महीने देगा ये समझा दीजिए। ठीक, और ठीक नहीं है। तो आगे हम आएंगे, इतना खोज खोज नहीं करेंगे, सीधा घर में ताला मारेंगे और दोनों को घर से बाहर करेंगे, समझ लीजिए। भगलौ आँय, अही लए आयल छलै एहिठाम? गई गे, कनिकबो लाज लाज प्रतिष्ठा नहि छलौ तोरा? हमरा की कहै छै? आँय? मोगिया बा के कह नै, मोगिया आँय? बा के से, मोगिया बा के कह न, कमे न बजर खसल है के। आ लोन वाला जे अबै छलौ दरवाजा पर तऽ तू भागि कऽ चलि एला एहिठाम। एहिठाम आबि कऽ हमरा संगे नाटक केला जे बाबू भैया भौजी चलि गेलैए दिल्ली, ताहि लऽ कऽ हमरा पता चलल तऽ एलियै हँ जे किछु दिन रहबै, 1 महीना तोरा सेवा सेवा बर्दाश्त करबह। आँय गई, की कऽ लेला तू, की कऽ लेला? आँय गई, ककर बेटी छी तू, ककर बेटी छी? आँय एते अभाव छलौ तऽ एक बेर हमरा फोन करिते, कहिते कि बाबू हमरा पाइके जरूरी अछि। आँय एको बेर फोन केलए? आइ जे ग्रुपवला हमरा दरवाजा पर गई, एहि गाँवमे ककर हिम्मत छै आँय जे रुपैआ पैसाके लेल हमरा दरवाजा पर आयत? हम दोसरके रुपैआ पैसा दै छियै, दोसरके रुपैआ पैसा। आँय आ तोरा दरवाजा पर, आँय तोरा दरवाजा पर तू तगादा करै लए बैंकवला? अहाँ यौ, यौ मेहमान पाहुन, आँय अहाँ तऽ साइन कऽ दै छियै आ बिल पास भऽ जाइ छै। तते बड़का कारोबार, इएह कारोबार अछि यौ, इएह इएह कारोबार अछि, इएह कारोबार अछि। बाबूजी, बात एहन छै, काम धंधा करै लए नहि जाइ छियै, ग्रुप लोन उठा के घरमे बैस गेलियै, ओहिके चलते आइ एते बड़का बेइज्जती सुनै पड़ल हमरा। मनसा तू जो घरे, हम नहीं जेबो, हम नहीं हरे में रहब। केना के ग्रुप लोन भरबे, केना के की करबे तू जानिए, हम नहीं जानबो। देखू बज्जर खसला कमाने में ग्रुप लोन उठावोगे, ग्रुप लोन उठाने वालो कमाई खटाई नहीं छ? नहीं। देखू जे भेलै से भेलै, ओहि बात के बिसरि जाओ आ चलू अपने गाँव। अपने गाँवमे कोनो काम धंधा करबै, जे रुपैआ कमेबै ओ रुपैआके एक एकटा रुपैआके राखिके आ ग्रुप लोन सधेबै। चलू चलू, ओतऽ नहि रहैके छै। देखियौ मेहमान, लोन कोनो खराब चीज नहि छै। हँ, सरकार जे बैंकसँ या कोनो लोन दै छै तऽ किया दै छै? एहि दुआरे दै छै कि अहाँ लचरल छी, कोनो व्यापार करब, अहाँके कोनो जरूरत अछि तऽ अहाँ लियौ लोन। हँ, यौ पहिने तऽ हमरा सबके जमानामे चप्पल घिस जाइ छलै 50,000 रुपैआके लेल। आइ तऽ सरकार एते सुविधा देने छै आ कि बैंक दरवाजा पर अबैया अहाँके लोन दैया। तहिना जहिना लै छियै तहिना ओकर किस्तियो ने भरबै, तखन अहाँके क्रेडिट बढ़िआँ रहत। तऽ आइ 50 लेलियै आ काल्हि 1 लाख देत, फेर अहिना अहिना कऽ कऽ बढ़ैत चलि जायत। अहाँके क्रेडिट नीक रहत तखन ने। आँय, आ क्रेडिट खराब कऽ लेबै आँय तऽ समाजोमे 10 टाका कोइ अहाँके नहि देत। लोन उठा के कोनो काजो नहि कऽ पेलहुँ, पेटबे की लोटबे में उड़ा देलियै सबटा पैसा। बहुत चलै बड़का छै गलती बाबू। केलियै। देखी बौआ, हाँ कोनो दिक्कत हो तऽ तू हमरा कहल कर, ठीक बुझली छै, ना? हमरा कहल कर। अहिना जे बेइज्जती सुनबे आइ तऽ नीक लगै छौ? नहि। चलै छियनि बाबूजी। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। अरे ग्रुप लोन बहुत बड़ा खराब चीज होइ छै। जेनाहिते अहाँ ग्रुप लोन लै छी तेनाहिते सधा देबै तऽ ठीक छै, आ नहि सधेबै तऽ अहिना बेइज्जतीके सामना करय पड़त। चाहे दुनियाके कोनो कोनामे चलि जइयौ, ग्रुप लोनवला छोड़ि नहि देत, एते आसानीसँ छोड़ि नहि देत। चाहबै कि हम ग्रुप लोन उठाके आ फल्लाँ जगह चलि जायब, चिल्लाँ जगह चलि जायब, तऽ ग्रुप लोनवला बिसरि जेतै। ई नहि बिसरैवला चीज छै यौ। जेनाहिते दै जानै छै ग्रुप लोनवला, तेनाहिते उसलनाइयो जानै छै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हमसब केलहुँ ओहन गलती अहाँसब नहि करब, नहि तऽ कतहु बेइज्जतीके सामना करय पड़त।